नहीं सारा धुआ कहाँ चल जाए छे सुबेरे सुबेरे। कते दिन कहलिए यो एकटा झाड़ू आनि दे, देखै छियै केहन टूटल है, नीक जकाँ बहरेबो नहीं करैया। अच्छा सुनै छै नहीं सुनै छै, सुबेरे सुति कऽ उठत आ चलि जाइ छै पिय दोकान में, आ जाइ छै नहीं एतै तऽ जल्दी जल्दी झाड़ू लगा दै छै, आ इहे झाड़ू नहीं जरा तऽ पार फोड़ि देबो तऽ दोकाने में जा। एते कहीं पीलक हन, हे भगवान घर उर के बर्बाद कर देलक। सबके घर कते नीक या, हमर घर देखै छियै टूटल भागल घर या, घरो के कोनो चिंता नहीं कि घर बनेबै कि नहीं बनेबै से कोई फिक्र नहीं, लेकिन पियर के चाहिए हुनका, पियर पर ज्यादा ध्यान रहै छै। देखी तऽ देख लै छी एतै कि नहीं एतै तऽ जेबै तऽ ओतै हम ओकरा पता चलेबै। सब कपड़ा उपड़ा सब हमर गंदा ये, कहै छै धान उनो सब हमरा झाड़ी के है, अइतै तऽ सुबह से हम खाना बनेतै तऽ झाड़ नहीं दितै ना, आ से जाके सुति गेलै। एतऽ की करै छै नहीं करै छै, आइ हम एते रहबै, चल एतै नहीं तहन हम खाना नहीं बनेबै। देखै छियै कभी आबै छै, एते कहीं पीलक हन। हे भगवान हमरा तऽ कर्मे फूटल रहै जेहन से पगला भगला से हमरा बियाह भऽ गेल। सरदुआ कोनो कर्म के इंसान नहीं। हे भगवान अहाँ की कर देला हमरा, हमरा तऽ सड़क छाप बना देला। हे भगवान कुछ कर, बकरी वाली दे हमरा पर कुछ दया कर हे भगवान। आबै छियो तऽ दांत तोड़ देबो सबके। हटाबो खेत से, हटाबो सब खेत में एकदम घास तास काट लै छियै। हमरा अखनी कुछ नहीं फुराइए, हमर देह में तऽ आगि लागल छै। बुझाइए भाईजी छियै ने की? भाईजी हो, हां की हाल चाल? ठीके छै। कथी पर बनै छियै एतऽ बैस के? की कहब, हमर देह में तऽ आगि लागल ये। आगि लगल यो? हमर सब कहानी तऽ अहाँ जानते छी। से तऽ हमरा था छै, आपके आग लगल छै तऽ आके आग के हम ना ठीक करीबे। केना के ठीक है? ए देखियो अहाँ के माय मरलिए, 3 बीघा जमीन बेच लिए, सबके हाड़ी भर के भोज के कर लिए, हम कर लिए। ओकर बाद अहाँ के माँ मरलिए, ओहिमे 3 बीघा जमीन बेच लिए, सबके पेट भर लिए, के भर लिए? हम भर लिए। 1 बीघा जमीन बचल छलिए उ बेच के अहाँ के बियाह के करलिए? हम करलिए। तऽ अखन अहाँ के जे देह में आग लगल छै तऽ ओ ठीक के करते? हम करबै। सुनियो एकटा बात बोलै छी, एकटा हम भैंस देख लिए, बड नीक भैंस छै, तू उ भैंस खरीद लिए। भैंस खरीद लेबै तऽ ओकरा से दूध हेतै, दही हेतै, उ खैबी तऽ अहाँ के आग अपने ठंडा भए जेतै। तऽ चलू घर में कनिया से बोलू 30-40 हजार टका ले लिअ आ एगो भैंस खरीद दै छै। एना तऽ भैंस तऽ 20-25 हजार में भेज जेतै, ओकर बाद रहतै तऽ पॉकेट खर्चा, दारू तारू तारी तारी केना पीबै? ठीक छै कि नहि? ई दिमाग बढ़िया लगल ये तो। तऽ भैंस के बहाना से कनि टाका बेसी दे देतौ, नहि तऽ एना तोर कनिया 1 रुपया नहि दै छै तोरा। चलू तोरा घर में चलू तो कनिया से हम छै ना। देखियौ दोस्त, अहाँ के सब दुख के खत्म करै छियै, हम करै छियै। अखन अहाँ लगे एकटा सबसे बड़का संपत्ति तऽ छैहे। कथी छै यौ? अहाँ के कनिया बेचबै तऽ खरीदे वाला के छै यौ? तऽ हमे छियौ। मर ई केना हेतै रे? ई केना हेतै? ई केना हेतै? हम मौगी के बेचबै? मरिया में कथी, हमर कनिया खरीद लेबै तऽ हम ककरा लग रहब? ओ नहि तऽ ठीक नहीं, अब बोल देलियौ कोनो अगर दिक्कत है तो टाका पैसा के दरकार है तो कनिया के बेचबी तऽ खरीदे वाला के छियौ? हम छियौ। दोस्ती में नहीं करी, दुख मुसीबत में के साथ देलियौ? अच्छा ठीक छै, ठीक छै, नहीं बेचिए। अहाँ आज हम भैंस खरीदा दै छियै, ठीक छै? भौजी के हम बोल देबै, हम जेबै तऽ पाइ नहि देतै, एना रहै छै के? तोरा आज भेटा देबै। चलू चलियो, अहाँके पाइ के कोनो टेंशन नहीं लेबै के छै, हम छियै ना। आज भौजी के हम बोल देबै भैंस खरीदा देबै तोरा हम, ठीक? चलियो ना, तोरा दुख मुसीबत में हम साथ दै छी ना। अहीं तऽ दै छी, और तो और के छै हमरा? आ एतै नहीं तल हम एतऽ से उठ के जेबै नहीं। आ देखै छियै साधुआ कभी आबै छै, आइ खाना बनेबै नहीं, खाइ ला नहीं देबै। सवेरे बना के जे कहै भूख लागि जाइए आ हिनका खिला दै छै सवेरे। हम एते या कुछो कहतै तऽ पहिले लड़ाइए करबै, जादे तामस दे दे कि हम भागि जेबै, नहीं नहीं रहबै हम। आगू बढ़, हम पीछे नहीं छियै ना। भौजी गोर लागै छियौ। नहीं पाया वाली है। हां कहां चले छै सुबह सुति के उठ के? हे नाश्ता खाय लए गेल रहियै, ओहि इतना बात फैल गेलै कि से एकटा भैंस छै, उ भैंस 12 लीटर दूध करै छै, बुझलियै? हां तऽ की करबै यहाँ भैंस के? तऽ 30,000 रुपया दियौ ना, भैंस किनबै। भैंस किनबै? हां। दूध दै छै ना? हां दूध तऽ 12 लीटर। बहुत नीक भैंस छियौ, जल्दी पाई दियौ, नहीं तऽ फिर दोसरा को कीन लेतै। हे यहाँ एना करै छै तऽ कहाँ ठक फुसला नहीं लेबै पैसा के। ए भौजी आज तक हम ठगलिए नहीं, ठगलिए तोर बियाह के करलिए हम करा देलिए ना। चलू हां बैठू। अहाँ के जे बियाह के हम करा देलिए, एकर बाप मरलिए श्राद्ध हम करा देलिए, एकर my मरलिए श्राद्ध हम करा देलिए, तऽ टेंशन कथी ला लै छियै? अच्छा ठीक या, तऽ अहाँ के कहै छी हम तऽ पैसा देबे टा करब भैंसी खरीदेला, लेकिन एनी हमर 1 रुपया नहीं होय के चाही, बुझलियै? तऽ अहाँ दुनू के हम पीटब। मजाल से 6 बीघा जमीन बेचा देले 1 टका इधर उधर नहीं भेले तखनी एकटा भैंस किना देबे त हम टका ठग लेबे की दूध दै छै ना। हां 12 लीटर आवे दूध से कथि फायदा छै? हां दूध से दही बनै छै, मही बनै छै, घी बनै छै, खीर बनै छै, पनीर बनै छै, खोआ बनै छै, मलाई बनै छै, सामान बनै छै दूध से। देखिए ना हमो खे के केना बॉडी बना लेलिए हम। देखिए हमो खा लेबै त कुछ मटेबो करबै कुछ बढ़बो करबै। बाग तक हमरा खरीदे के आनि दियो। ए सुनु ना ई अखन जे भेलै हन त धान त हमरा बड़ निक भेल देखै छियै। ई धान के की करबै आइए पीट के हम चूड़ा कुटेला दह देबै। चूड़ा बना लेबै धान के आ दही जल दूध जलबै तकरा 5 लीटर के दही बना के हम नहीं चल जाए। अरे पलटा रे ए देखियो भैया अखिन भैंसो ने किनले आ अपने लगाई त अपना माय के लगा जो लगा छी बहुत दिन से नहीं की करिए रे जंगला दिए रे दियो के माय के के माय के साथ हमरा के मारे है के माय के रे सारा धुआ तू हमरा मारे छी पाचा ले ले हर भाई के ए त बढ़िया से डेंगा दे त तोरा बुझलही नहीं चिन्हली हमरा भूल गेली पिछला मार केना पिटाले रहियो। हां बोल बोल तोर my बाप हमरा की करतो तोर भा ओकरा त हमे उंगरिया लगा नहीं गनबो ए तरवा देबो। जब तोर भाई के ताई के बोला तो अपन पूरा समाज के बोला ओकर हमरा डर है। ए अपने रे पुत्र घर हम जाइ छी। जा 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 तोर भाई हमरा की करतो नहीं भाई टांग हाथ तोर के बैठा दे। हां जो न जो न जो न बोला भूल गेली पिछला मार जब पिटले रहू बढ़िया से फिर जाइ छौ रास रास बात जो तोर भाई से हमरा डर है तोर भाई से हमरा डर है। अरे रहिए तू भागे नहीं साधुआ चाचा भाई के हम बता के नहीं आनबो अबरी बार तोरा हम देख लेबो। चल चल तोर भाई के जो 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 रे पलटा रे कोना गेली रे ओ भौआ हो हम भैया हम भागे छियो। नहीं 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 तोर भौ तोर भौ जे मोगी छै हमरा बड़ डर लागे छौ। कुछ और करतो रे ओकरा हम भागा देली तोरा ओने जा पड़ता रे। तू अपना ससुराल जो तोर सार जे तोरा बड़ मारे छौ भैया हो तोर संगे जेबे त हमरो मारतौ। अरे हमरा नहीं नहीं भैया तोरो कोन लागे छौ भौजी को कोन लागे छौ तोर ससुराल वाला को कोन लागे छौ ए भैया यो नहीं नहीं ओकरा हम अथी कर देबै चल हमरा मारते होते त तोरा मार त तू ना भगले तू त बोली गेले जो तोर भैया जो तोर गौआ जे दिए जो हमरा बजे छी हमनी चल चल हम नहीं जेबौ नहीं तू ए भैया ओ गोर लागे छौ ए नहीं तू नहीं जेबी त हमरा मार दे बता तोरा मारता तो तू मार खाना तोर चक्कर में कि हम ही मार खाने जाइए। नहीं नहीं भैया तोरा भाई तोरा भैंसो नहीं मिलता तोरा कन्याओ नहीं मिलता तू जो चल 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 देख भैया एगो बात कह दै छियो ओतऽ जदू कुछ होय तो हम जान लेके भागो तू बुझिए ओतऽ। हां त ठीक छै चलो बुझाइयो कुछ के क्या दिन से फोन नहीं एले आ बहिनो नहीं कहियो फोन करै छी का हमरा बुझा रहल है कि अब ओकर घर घुसि गेलै नहीं तो ओना तो 2 दिन पर 3 दिन पर फोन अबै छलै कि भैया हमरा आना भ गेल भैया हमरा आना भ गेल। हमरो लगे है कि चलू सुखी संपन्न से रहै छै और की बात है की भेलो गई गई किया कानै छी की भेलो गई गई की भेलो हैं किया फेर मारबो पाहुन हैं किया किया झगड़ा भेलो ओ कहल गई कि भोर में जब पैसा दिया 30,000 रुपया हम भैंसी लेबै खरीद कर और भैंसी दूध दै छलै हसे वाला जब मिठाई बनाए हम खा के मोटाई बड़का हो गई तो हम कहलिए कि जब उ नहीं चल जाब दही बना के तहिले मारल के भैया। देखी त तू ई छोट छोट बात ले झगड़ा जे करबी हैं अवधि है एकरा चुप चुप अवधि ओकरा आइए अवधि ओकरा हम सिखा दै छियै मार त मार तते हम नहीं जान हाथ में फेर दबिल अवधि एकरा हम गोर लगे छी अहाँ सब झगड़ा केना केलियो कहां झगड़ा करलियो नहीं झगड़ा करलियो की भेलै यो अहाँ झगड़ा के केलिए झगड़ा कहां करली बा भैंस कहलिए किनबे 30,000 रुपया में बाप रे छोट बजे दिया अहाँ के नहिरा में जा रे एकटा भैंस अपना रुक खेबै नहीं भैया झूठ बाजे है झूठ बाजे भाई के झगड़ा हमरा कहां करबे भाई एकटा भैंस नहिरा में रहे एकटा भैंस खा दै छलै कोई बना के लजबै त लमल के भैया झूठ बाजे छै अहाँ झगड़ा के केलिए ना यो कहां झगड़ा करलिए नहीं विश्वास है त पलटा सब पूछू ना हमर दोस्त। हां पूछ ले ना हम नहीं छियै अहाँ नहीं छलियै नहीं आयल छलै उ नहीं वो छलै अहाँ छलियै ओतऽ कि नहीं छलियै ना हम बजू ना की होया त छलियै अहाँ ओतऽ छलियै त छलियै त बाजू की भेलै मना बात छलै कि हां हम छलियै लेकिन जब भौजी से लफड़ा करे को हम चल गेल छलियै ना नहीं छलियै तब अहाँ जाना जे अहाँ के डर नहीं होया अहाँ जाना छियै आ आते बहुत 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 मारे भौजी के भौजी देखिए भौजी सुंदर से देखे तो मारे एकरा मारे एकरा मारे साहब के हैं कहां झगड़ा करली हम आगे उ त अपने कहते कहते भाई के नहीं नहीं कर भैया अगला बार केना पानि द पीने छौ तेनाहिते पीट लगाबै। ई सोचू अहाँ के हम नहि मारै छी हमर बहिन के, अहाँ बुझा छै ताहि दुआरे तऽ मारत मारत हम शहरी तोड़ि देब अहाँके, नहि डरबै? हैं आइ अहाँ संगे बुरा भऽ जायत हमरा कुटुम्ब। हम जाइ छियौ, हम जाइ छियौ, बैठू ना, अहाँ कतऽ जाइ छियै? नहि नहि, एकरा अहाँ सम्हाल लियौ, हम जाइ छियौ बाबू, ई सब हम नहि करै छियौ, गोर लागै छी सबके, हम एक बार मे जाइ छियौ। देखलियै अहाँके दोस्त रहल एको बेर तथाम रुकलै नहि ने, रुकलै ओ भागि गेलै ना। कता भागली रे मारे दोस्त छी की गद्दार छी रे तू? नहि नहि भैया तू रहो, हम गेलो। ताहि दुआरे हम अहाँके कहै छी ग, अहाँ सब झगड़ा झांटी किया करै छी? हमरा सामने अहाँ 5 बेर कान पर गोड़ करू, कम से कम 20 बेर, ताहिके बाद अहाँके दे देब हम। हैं ठीक से करै छी। अरे हमर कान पर गोड़ उठबैत करै छी कि अहाँ अपन कान पर उठबैत करबै? हैं हरेक जगह अहाँ अथी बना ड्रामा बना के छोड़ दै छै। और हैं हमर कान पकड़ के उठबैत करबै, अहाँ अपन कान पर उठबैत करबै? करू कान पर उठबैत, नहि डरबै अहाँके? अगिला बेर माने रही से याद नहि छै एकरा। हैं कजरा जो ना भाई की कह लेतो, एकरा मारबै बढ़िया से तब जबै। जाय ले मिला नहीं एक के बेल 11 पिछले भाई की कह लेतो, पिछले भाई की कह लेतो, हमरा के चल भाई की कह लेतो, एकरा पते नहि छै कि भाई के मारा लगबै एकरा। 18 20 भैया 20 तीन बेर भेलैया। अहाँ ओते तेज किया बनै छी यौ? नहि भैया 20 बेर भए गेल। एक जनाइते छी तनाइते रहू, नहि तऽ और न मरि जायब। कान पर फटाफट उठबैत करू जल्दी से, नहि तऽ बुझियौ कि की हाल करब अहाँके। हमरा आमत तेहन रहल हमरा। भए गेल भेलै भऽ गेल। अने अगर दू बेर आरो कर देता होते। करू जल्दी फटाक से करू, हमरा सामने कान पर उठबैत भेलै भऽ गेल। लिया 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 चलू चलू भैया घर में चल। हम हमरा सामने अहाँ बहिन के लगे जेबै। हैं अहाँके हम कहै छी तऽ नहि समझ में आबै, अहाँ कान पर करू उठ गेलै ना। ओ तऽ भए गेल। हां कान भए गेलै भैया, थूक फेकबै चाटबै तब जेबै। ये ना सुनू ना, ये तऽ सही पे देख ले, चलू ना अपन घर में करू। नहीं देखते चाहे कुछ कर, हमरा से नहीं मतलब, थूक फेकब अहाँ चाटबै तब जेबै। चलू ना अहाँ जे जे कहबै घर में करब, थूक कहबै। हमरा सामने में अहाँ थूक फेकू आ थूक चाटू, नहीं तऽ हमरा से पूरा कोई नहीं हैत। सुन लिअ भैया, अहाँ के कह दै छी अहाँके। लिअ भैया, ई सब लोग देखत की कहत, कहत कि अहाँके बहन बहने एना करबै छै, अहूँके थूकत हमरो थूकत। थूका थाकी बाद में हेतै, ओ हमरा दरवाजा पर थूका थाकी नहि होइ छै। अहाँ थूक फेकू आ चाटू, हम जतनी कहै छी ओतनी करू अहाँ। नहीं दिमाग खराब होना नीचा में फेंकू, थूक नीचा में थूक चाटू। हाँ की बुझाय तब हम छोड़ देब अहाँके? तखन से अहाँके हम देख रहल छी, बड़ा हाथी कऽ रहल छी, बड बेर मारब अहाँके हम, अखन नहि कहै छी। जा नहि देब तऽ हमरा बहिन के भेलै कऽ गए। हैं चलू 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 भैया, चुप चुप चुप, नहीं कान चुप, नहीं कान चुप, चुप दोसार नहीं तन पैर कोस के हम छोट से नमहर के लिए हाँ बहिन छै हमारा, बुझै छी तू? हैं आइ दिन से कोनो दिक्कत परेशानी नहीं होय हमरा बहिन के, से ध्यान में रखिए। नहीं करब, नहीं तो आबि के घर पर हम पिटबो। नहीं करब, हमर पापा दादा नहीं करब, एकरा कुछो नहीं कहब। जो बुआ जो अपने किछु हेतै जो ओरिया करै है। चलू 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 जा ओरिया करै है, जा जा चलू चलू चलू, नहीं तो हमरा फेर घूमना है। कोई दिक्कत परेशानी करते तो फोन कर दियो हमरा, तो जा आराम से जा। अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।